टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन सँ सब किछ आही बनेलौं, बचन सँ हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। हमरा सब अखन एजेकेलो के पोथी के अध्ययन कऽ रहल छी। ई बात तऽ अहूँके मालूमे अछि। आजुक दिन हमरा सब छठम अध्याय में पहुँचलहुँ हैं, अर्थात आजुक दिन हमरा सब छठम अध्याय के अध्ययन करब। एजेकेलक पोथी बड व्यवस्थित पोथी अछि। एहिठाम धरि हमरा सब एजेकेलक के भविष्यवाणी के देखलहुँ हैं, आ जे भविष्यवाणी छल ओ विशेष कऽ कऽ यरूशलेम नगरीक ऊपर छल। भविष्यवक्ताक ध्यान ओ अपन कथाक बड नीक रीतिसँ अपन कथा कहैत छथि। दोसर शब्दमे भविष्यवक्ता प्रभुक बजनिहार बड नीक रीतिसँ अपन भविष्यवाणीके अभिव्यक्तिकरण करैत छथिन। ओ इसराइलीके न्यायक विषय पर गप कऽ रहल छलाह, एखनो गप कऽ रहल छथि। अर्थात प्रभुक न्याय बड समानता के साथ सब ठाम हेतैक, अर्थात हुनक न्याय सम्पूर्ण धरती परक लोकक संगे हेतैक, खाली यरूशलेम बा खाली हुनके सभक संगे नहि, अर्थात इसराइली सभक संगे नहि। आगाँ संदर्भ एहि तरह बढ़ैत अछि। यहेजकेल दोसर जत्थाक संगे दासत्व में बेबीलोन आयल छथि। ओहि काल में राजा रहथि नबूकदनेस्सर। ओ सब बेबीलोनक सरकारक दासक भेल छलाह। ओ बेबीलोनक गद्दी अर्थात खराबक कछारमे छलाह। ओ अपन बातक बता रहल छथि। बहुत लोक तऽ यरूशलेम आबि गेल छलाह। ओ अपन बातक कहैत छलाह। यरूशलेम अपन विनाशक दिस बढ़ि रहल अछि। आर ओ अपन बातक कहनाइ सोचनाइ आरम्भ कऽ देने रहथि, अर्थात ओ अपन बातक बजनाइ शुरू कऽ देने रहथि। एकर अर्थ इएह भेलैक कि एजेकियल दोसर जत्थाक संगे दासत्वमे बेबीलोन आयल रहथि। ओहि कालमे राजा रहथि नबूकदनेस्सर। ओ सभ बेबीलोनक सरकारक दासक भऽ गेल छलाह। ओ बेबीलोनक नदी सवारक कछार पर छलाह। ओ अपन बातक बजनाइ आरम्भ कऽ देने रहथि एहि रीतिसँ। एक बेर आर देखियौ, किएक तऽ यरूशलेम अपन विनाशक दिस बढ़ि रहल छलाह। ओ अपन बातक कहनाइ शुरू कऽ देने रहैक कि आब की हैत, आब कोना कऽ हैत। भविष्यवक्ता एजेकियल बड आशावादी मनुख छलाह, अर्थात हुनक मानसिकता बड आशावादी रहनि। ओ निराश होबयवला मनुख नहि रहथि। आ जँ अहूँ प्रभुक संगे छी, जँ अहूँ प्रभुक सेवामे छी, जँ अहूँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धार कर्ताके रूपमे ग्रहण कऽ लेने छी, तऽ अहूँके एकटा आशावादी मनुख होयबाक आवश्यकता अछि। अहूँके निराशामे जेबाक आवश्यकता नहि अछि। छठम आओर सातम अध्यायमे दू अलग अलग न्यायके विषयमे बताओल गेल अछि। आब एजेकियल सम्पूर्ण इसराइली राष्ट्रक न्यायके विषयमे गप कऽ रहल छथि। एजेकिलक पोथी तकर छठम अध्याय एक पदके हमरा संगे देखियौ। आ पुनः यहोवाक वचन हमरा लगमे पहुँचल। पद एक न्यायक आशाके खोलि दैत अछि आ दोसर न्यायक विषयमे सेहो एहि तरहक बातक कहल गेल अछि। एहि तरीकासँ पिता परमेश्वर अपन न्याय करताह, किएक तऽ ओ न्यायी परमेश्वर छथिन। एहि बातक हमरा लोकनि एजेकियलक पोथी 7 अध्याय के 1 पद में देखैत छी जे एके तरीका सँ कहल गेल अछि। आ तहन यहोवाक ई वचन हमरा लग में पहुँचल। एहि बातक हमरा लोकनि देख सकैत छी एहिठाम एजेकियलक पोथी 7 अध्याय के 1 पद में। मुदा हम तो कहब तऽ परमेश्वर एहि तरह कहैत छथि। सबठाम परमेश्वर एहि रीतिसँ एजेकियलक संगे कथा कयलथि, जाहिसँ एजेकियलके ई प्रसन्नता भऽ जानि, ई आश्वासन भेटनि कि प्रभु हुनका संगे गप कऽ रहल छथि। आ ई कहल गेल अछि, ओ तऽ बड़ सावधानीक संगे अपन कथाके व्यापक रीतिसँ बाजि रहल छलाह। ओ तऽ बड़ नीक छथि, अर्थात दुनू समाजमे प्रभुक ई समाज छनि जे हमही प्रभु थिकहुँ हेँ, हमही परमेश्वर थिकहुँ हेँ आ हमही न्यायकर्ता थिकहुँ हेँ आ सम्पूर्ण धरतीके सम्पूर्ण अधिकार हमरे देवल गेल अछि आ हमरे हाथे सम्पूर्ण मनुख जातिके न्याय हेतैक। ओ न्यायी परमेश्वर छथि, कारण अछि ओ अपन बातक जे बाजने रहथि से ओ अपन बातक पूरा कयने छथि। ओ तऽ अद्भुत न्याय के आगाँ किछु बातक नहि सुनतेक, अर्थात केकरो बातक नहि सुनतैथ। ओ अद्भुत न्याय करऽवला परमेश्वर छथि। ई दुनियाके ई जानि कऽ अछि। दोसर गपमे दुनियाके एहि बातक बुझबाक अछि, जानबाक अछि जे परमेश्वर पवित्र परमेश्वर छथि आ ई बात सब गोटेके स्वीकार करऽ पड़तनि कि परमेश्वर बड़ सरलताके साथ न्याय तऽ करताह, मुदा हुनक न्यायके केओ परिवर्तित नहि कऽ सकैत अछि आ नहि केओ अपन तर्क दऽ कऽ परमेश्वरके अपन न्याय बदलबाक लेल मजबूर कऽ सकैत अछि वा हुनक मनक तैयार कऽ सकैत अछि। अथाह प्रेमक कारणे परमेश्वर एहि संसारमे आयल छलाह, जेना कि हमरा लोकनि जानैत छी। ओ अपन अथाह प्रेमक कारणे मनुख जातिसँ, अहाँसँ वा हमरासँ जतेक प्रेम कयने छलाह, एहि कारणे ओ अपन एकलौता पुत प्रभु यीशु मसीहके पठा कऽ एहि बातक सिद्ध कऽ देलनि कि हम अहाँसँ कतेक नेह राखैत छी। अजेकियल एहि बातक बता रहल छथि जे परमेश्वर एहि न्यायके इसराइली सभक ऊपर पठौने रहथि। ओ पवित्र परमेश्वर थिकाह आ हुनक पवित्रताक संगे केओ समझौता नहि कऽ सकैत छथि। दोसर कुरन्थियोक पोथी 5 अध्याय के 11 पद में संत पौलुस एहि कथा के बाजैत छथिन आ एजेकियल अपन सेवाक प्रथम प्रभाग में ओ एहि जानैत रहैत, अर्थात एहि बातक बुझि चुकल छलाह कि केओ मनुख जँ ओ प्रभुक सेवा करऽ चाहैत छथि तऽ हुनका सम्पूर्ण पवित्रताक साथ आ सम्पूर्ण समर्पणक साथ प्रभुक सन्मुखमे आबऽ पड़तनि। ओ जानैत छलाह जे परमेश्वर पवित्र छथि, पवित्रता हुनका सब बातमे पसन्द छनि। प्रभुक भय मानि कऽ हम लोकक समझाबै छी, परमेश्वर पर हमर हाल प्रकट अछि, हमर आशा अछि जे हमर हाल अहूँक ऊपर प्रकट भेल हुएक। दोसर कुरिन्थियोक पोथी 5 अध्याय के 11 पद में संत पौलुस एहि बातक बाजि रहल छथिन कि हम जेना छी एहि तरह प्रभुक सन्मुखमे हमर हाल प्रकट अछि आ प्रभु हमरा जानैत छथि, यीशु हमरा जानैत छथि, हमर उद्धारकर्ता हमरा जानैत छथि कि हम कोन दशामे छी आर हमर अवस्था की अछि। यहेजकेलक पोथी 6 अध्याय तकर 2 पद एहि तरह कहैत अछि, हे मनुखक संतान, अपन मुख इसराइलक पहाड़क दिस कऽ कऽ हुनका प्रतिपक्षमे भविष्यवाणी करू। न्याय तऽ समस्त राष्ट्रक ऊपर आबयवला रहैक। आर कहियोक, हे इसराइलक के पहाड़ सब, प्रभु परमेश्वरक बातक सुनियोक। प्रभु परमेश्वर पहाड़ और पहाड़ी सबसँ आ नाला आओर तराई सभसँ एना कहैत छथि, देखियौक, हम हुनका ऊपर तरवार चलेबै आओर अहाँक पूजा ऊँचा स्थानके नाश कऽ देब। एहि बातक अहाँ देख सकैत छियै जे केलक पोथी 6 अध्याय के 3 पदमे। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। अहूँ देखियौक। आर कहियौक, हे इसराइलक के पहाड़ सब, प्रभु परमेश्वरक बातक सुनियौक। प्रभु परमेश्वरक पहाड़ और पहाड़ी सबसँ आ नाला और तराई सबसँ एना कहैत छथि, देखियौक, हम हुनका ऊपर तरवार चलवायब और अहाँक पूजाक ऊँच स्थानके नाश कऽ देब। आ जँ पवित्र पोथीमे पहाड़क जँ प्रयोग कयल गेल अछि तऽ ओ सरकारक ऊपर चलेबा गेल बातक विषयमे कहैत अछि। दोसर शब्दमे, जे केओ एहि बातक बुझैत छथि कि हमही अपन देशक चला रहलहुँ हेँ, तऽ हुनका प्रति भविष्यवाणी कयल गेल अछि कि अहाँ सर्वोपरि नहि छी, सर्वोपरि परमेश्वर छथि। हमर विश्वास अछि जे एजेकियल इसराइली भूमिके आ प्रक्षेत्रक गप कऽ रहल छथि, किएक तऽ इसराइली प्रक्षेत्रमे जतेक भूमि छल सब ठाम किछु किछु पहाड़ी छलैक। ओ कहैत छथि जे हम अहाँ सभक पूजाक ऊँच स्थानके तबाह कऽ देब। ओ सब पहाड़ी पर एकटा विशेष प्रकारक गाछक नीचाँमे वेदी बना कऽ पूजा करैत छलाह, मुदा ओ सब लोक ई बाजि कऽ कहैत छलाह, अर्थात परमेश्वरक चुनल प्रजा आकारक पूजामे व्यस्त रहैत, जे कहियो एहि बातक विषयमे नहि जानैत छलाह कि ई की अछि। अनर्गल बातमे हुनक मन लागि गेल रहनि। हमरो सब बहुत बेर अपन मनक अनर्गल बातमे लऽ जाइत छी जे उचित नहि लागैत अछि। परमेश्वर हुनका सभक बाजि रहल छथि जे न्याय अहाँ सभक ऊपर और अहाँक राष्ट्रक ऊपर आबयवला अछि। अहाँ हमरा सभक वेदीके उड़ा देबल जायत और अहाँ सभक सूरजक आकारक तोड़ि देबल जायत, आर हम अहाँसँ मारल गेल अहाँक आगूमे यैह बातक कऽ देब। एजेकेलक पोथी छठम अध्याय के 4 पद एहिठाम एहि बातक स्पष्ट करैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। हमरा लोकनि जानैत छी कि संसारक बहुत देश जहन एजेकेलक के पोथीके नहि पढ़बाक निर्णय नेने छलाह, ओ खराब बुझैत छलाह। एहन बहुत प्रजातिक लोक रहैत एहि संसारमे, तहन हुनका एहि बातक ज्ञान नहि रहनि कि ओ की निर्णय नेने छथि। कालांतर में हुनक निर्णय में परिवर्तन भेलनि आर ओ बुझि गेलाह कि परमेश्वरक वचन अछि, जेना आर पोथी सब पवित्र बाइबिल में अछि ओही तरह अहू पोथीक महत्व अछि। मनुख परमेश्वरक आगाँ में झुकैक यैह एजेकियल के मुख्य मानसिकता रहनि। हमर मित्र, मनुख कहियो परमेश्वरक संगे खिलवाड़ नहि कऽ सकैत छथिन। दुनियाक मजबूत राष्ट्र संसारमे शान्ति बहालीके प्रयास करैत छथि, मुदा ओ अपन देशक चिन्ता नहि करैत छथि कि हुनका देशमे शान्ति भेल छनि कि नहि। शान्ति प्रभुके बिनु सम्भव नहि अछि। जेनाकि हम बेर बेर अहाँसँ बाजने छी कि शान्ति बिनु शान्तिक राजकुमारक सम्भव नहि अछि, आ शान्तिक राजकुमार प्रभु यीशु मसीह थिकाह। राष्ट्रक प्रार्थना करबाक आवश्यकता छनि। परमेश्वर बाजि रहल छथि जे ओ इसराइलक न्याय करऽ जा रहल छथि, आ ई बात बड आसान नहि सेहो हैत, किएक तऽ इसराइली अपन गलती मानबाक लेल तैयार नहि भऽ रहल छथि। जहन अहाँ अपन गलती मानबाक लेल तैयार नहि होयब तहन अहाँ अपन जिंदगीमे कोनो बातक एहि रीतिसँ नहि देख सकलहुँ हेँ। बचल लोकक बचावल जेताह। एहिके बादो हम बहुत लोकक बचा कऽ राखब। तैँ जहन अहाँ देशमे तितर बितर होयब तहन दोसर जातिके बीचमे अहाँके किछु लोक तरवारसँ बचि जेताह। एजेकेलक पोथी छठम अध्याय तकर 8 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ हमरा संगे एजेकेलक पोथी छठम अध्यायके 8 पदके देखियौक। एहिके बादो हम बहुत लोकके बचा कऽ राखब। तैँ जहन अहाँ देशमे तितर बितर होयब तहन दोसर जातिके बीचमे अहाँके किछु लोक तरवारसँ बचि जेताह। लोकक एहि अपार भीड़मे किछु लोक एखनो प्रभुक प्रति विश्वास योग्यतामे रहऽवला छथि। दोसर गपमे, आजुक वैज्ञानिक युगमे, जाहि युगमे लोक ई बुझैत छथि कि मनुख किछो कऽ सकैत छथि, एहि अपार भीड़मे बहुत लोक एहनो छथि जे ई बुझैत छथिन कि सम्पूर्ण राष्ट्र आ सम्पूर्ण संसार आ सम्पूर्ण बातक ऊपर परमेश्वरके अधिकार छनि आ हुनका बिनु मनुख किछो नहि कऽ सकै छै। सम्पूर्ण राष्ट्र प्रभुके विरोधी भऽ गेल छलै, एहिमे कोनो सन्देह नहि। मुदा एहिके बादो एहि अपार भीड़मे किछु लोक एहनो छलाह बचल जे प्रभु कखनो मननिहार रहथि, एखनो हुनक विश्वासी रहथि, एखनो एहि बातक विश्वास करैत छलाह कि प्रभु सब किछु छथि, जे एखनो प्रभुक सङ्गे छथि। आ आजुक कलीसियाक ई सत्य सेहो अछि, किएक तऽ व्यवस्थित मण्डलीमे बहुत लोग उदारवादी लोग अर्थात एहि तरहक लोक छलाह जे दोसर लोकक परवाह नहि करैत रहथि। की हमरा सभक बीचमे एहि तरहक लोक नहि अछि? की हमरा सब एहि तरहक नहि छी? की हमरा सब अपन पड़ोसीके लेल कहियो परवाह करैत छी? की हमरा सब कहियो अपन देशक लेल परवाह राखैत छी? की कहियो सही हृदयसँ हमरा सब अपन पड़ोसीके लेल, अपन समाजक लेल, अपन देशक लेल प्रार्थना करैत छी कि हे प्रभु अहाँके शान्ति हमर देशमे आबैक, हे प्रभु अहाँके समृद्धि हमरा सभक जिनगीमे आबैक, हे प्रभु हमरा सभक प्रदेशमे अहाँके अपार शान्ति आबैक, जाहिसँ मनुख जाति सम्पूर्णताके शान्तिमे स्वयंके लऽ जाइक आ अनुभूत एहि बातक करै कि प्रभु हमरा सभक बीचमे छथि। की एहि तरहक उदारवादी मानसिकता प्रभुके दिससँ हमरा सब गोटेके भेटल अछि? तरह तरहके बहुत पैघ पैघ प्रश्न अछि जाहि बातक बड गम्भीरताके साथ विचार करबाक अछि। ई सबटा प्रश्न बहुत पैघ अछि, ई सबटा समस्या सेहो बड पैघ अछि। एहि बातक ऊपर हमरा सब गोटेके विचार करबाक अछि, एहि बातक ऊपर हमरा सब गोटेके मान्यता रखबाक अछि। एहिके बादो हम बहुत लोकक बचा कऽ राखब, जेना वचन कहैत अछि, तैँ जहन अहाँ देशमे तितर बितर भऽ जायब तहन दोसर जातिके बीचमे अहाँके किछु लोक तलवारसँ बचि जेताह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर अपन लोकक बचा कऽ राखथिन, हुनका अनेरे नहि बिसरौथिन, हुनका अनेरे एम्हर ओम्हर नहि जाय देथिन। लोकक अपार भीड़ अछि आजुक युगमे, लोक एम्हर ओम्हर भऽ रहल अछि, एहिके बादो ओ प्रभुक सङ्गे छथि। ओहिमे सँ किछु लोक, सब तऽ नहि, मुदा जे विश्वास योग्य छथि, जे परमेश्वर हुनका सङ्गे छथि, जे एहि बातक ऊपर, जे एहि विचारक ऊपर विश्वास राखैत छथि, तहन स्मरण करब कि हुनका प्रभु मदद करथिन, हुनका प्रभु सम्हारि लेथिन, हुनका प्रभु अनेरे खसऽ नहि देथिन। ओ कहैत छथि कि हम अहाँके यहोवा परमेश्वर थिकहुँ हेँ, जँ अहाँ हमरा लग आयल छी तऽ हम कहियो अपना एहिठामसँ अहाँके नहि भगायब। ई बात बड़ जरूरी भऽ जाइ छै, ई बात बड़ देखबाक अछि। आर ओ बचल लोक ओहि जाति सभक बीचमे जाहिमे ओ बन्धुआ भऽ कऽ जेताह, हमरा स्मरण करताह, आर ई सेहो जे हमर व्यभिचारी हृदय प्रभुसँ कोना कऽ हारि गेल छथि, आओर व्यभिचारिणीक जकाँ हम आँखिक आकारक ऊपरक हम लागल अछि, जाहिसँ प्रभुक मोन टूटल अछि। एहि रीतिसँ ओहि बुराइक कारणे जे ओ सब अपन घिनौना काजक कयने छथि, ओ अपना नजरिमे घिनौना ठहरताह। एहि बातक हमरा लोकनि एजेकियलक पोथी तकर छठम अध्यायके 9 पदमे पढ़ि कऽ देख सकैत छी। हम चाहैत छी कि अहाँक सङ्गे एहि पदक पढ़ी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा सङ्गे खोलियौ एजेकियलक पोथी छठम अध्याय आ तकर 9 पदके हम अहाँके लेल पढ़ि रहलहुँ हेँ। आर बचल लोक ओहि जाति सभक बीचमे जाहिमे ओ बन्धुआ भऽ कऽ जेताह, हमरा स्मरण करताह, आर ई सेहो जे हमर व्यभिचारी हृदय प्रभुसँ कोना कऽ हारि गेल अछि, आओर व्यभिचारिणी क जकाँ हमर आँखि आकारक ऊपरेक हम लागल अछि, जाहिसँ प्रभुक मन टूटल छनि। एहि रीतिसँ ओहि बुराइक कारणे जे ओ सब अपन घिनौना काजक कयने छथि, ओ अपन नजरिमे घिनौना ठहरताह। एहि बातक एहिठाम एजेकियल स्पष्ट कऽ दैत छथि। नवम पदमे हम अहाँके लेल पढ़लहुँ एजेकियलक पोथी छठम अध्याय तकर नवम पद, प्रभु अपन बचल लोकक अवश्यक बचा कऽ रखताह, हुनका एम्हर ओम्हर नहि हुअ देथिन, किएक तऽ ओ जानैत छथि कि हमर लोक थिकाह आ हम हिनका बचा कऽ राखबनि आर हिनका एम्हर ओम्हर नहि होबऽ देबनि। प्रभु एहि बातक अभिव्यक्तिकरण एहिठाम कऽ रहल छथि, जाहि बातक अभिषिक्त भाव एहिठाम अछि, किएक तऽ प्रभु अभिषिक्त अपन बेटाके, अपन इकलौता पुतके पठौलनि, जाहिसँ मनुख हुनका द्वारा उद्धार पाबि कऽ अनन्त शान्तिमे प्रवेश पाबैके। अहाँ बा हम कहिया अपन आराधना करऽवला टूटल हृदयके लऽ कऽ आयब आओर आनन्दित होयब? एकटा महान प्रभुक दास एहि बातक बाजैत छथि। ओ कहै छथिन कि अहाँ बा हम कहिया अपन आराधना करऽवला टूटल हृदयके लऽ कऽ आनन्द मनायब आ लऽ कऽ प्रभुक सन्मुखमे आयब? ई कहिया होइतै? आजुएके दिन भऽ सकैछ। हमरा सब गोटेके अपन आराधना करऽवला मन बना कऽ अपन टूटल हृदय लऽ कऽ अपन उद्धारकर्ताके सन्मुखमे अयबाक अछि आ हुनका कहबाक अछि कि यौ प्रभु, हम आबि गेल छी, आब हमरा अहाँ सम्हारियौक। एजेकियलक पोथी छठम अध्याय तकर 10 पद एहि तरह कहैत अछि, तहन ओ बुझि जेताह जे हम प्रभु थिकहुँ हेँ, आर हुनक समस्त हानि करबाक लेल जे हम बाजने छी ओ अनेरे नहि बाजने छलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम एजेकियलक पोथी तकर छठम अध्याय के 10 पद में देखै छी। आ ओ सब जानि जेताह प्रभु थिकहुँ हेँ। आ एहि बातक एहिठाम एहि अध्याय में 3 बेर कहल गेल अछि। ई न्यायक एकटा दोसर प्रभाग अछि। ई बात हमरा सभक अपन दिनमे सिखबाक अछि, अर्थात आजुएक दिनमे सिखबाक अछि, एहि युगमे सिखबाक अछि, जाहि युगमे हमरा लोकनि अखन जीवित छी। किएक तऽ एहिठामसँ विदा भेलाक बाद हमरा लोकनि पुनः ई मौका नहि पायब कि प्रभुक वचनक पढ़ी, प्रभुक वचनक सीखी। ई मौका पुनः नहि भेटत। प्रभुक महान न्याय जे इसराइलीक ऊपर होबयवला छलैक, यैह महान न्याय हमरो सभक ऊपर होबयवला अछि। एहिठाम न्याय शब्द अछि कने दोसर जकाँ। एना बुझियौक कि प्रभुक न्याय, अर्थात जँ अहाँ प्रभुक संगे नहि रहबैक तऽ जे न्यायके द्वारा अहाँके ऊपर दण्ड वा हमरा ऊपर दण्ड राखल गेल अछि से अहूँके भेटत, हमरो भेटत, एहिमे सन्देह नहि। किएक तऽ प्रभु जे बाजने छथि से ओ कयने छथि, ओ जे बजताह से ओ करताह। ई तऽ ओ लोक जानि जेता जे दुःख उठा कऽ जतेक लोक प्रभुक संगे छलाह हुनका कतेक शान्तिक बाट भेटलनि आर ओ कतेक शान्तिक साथ अपन प्रभुक संगे ओतऽ जाकऽ महान महान घटनाक विषयमे सिखलाह आर महान बातक सिखलाह। आ तकरा बाद हुनका ई विश्वास भऽ गेलनि कि हम महान शान्तिमे प्रवेश करऽ जा रहल छी, जतऽ शान्तिक राजकुमार सैत घड़ी हमरे संगे रहताह। ओ बड आनन्दक बेरा हेतैक, ओ बड आनन्दक काल हेतैक। इएह बात समस्त मनुख जातिके सिखबाक अछि। एहि बातक घोषणा एहिठाम यहेजकेल इजरायली सभक मध्यमे कऽ रहल छथि, जखन ओ सब ओतऽ दासत्वमे छलाह। मुदा ओ सब ई बातक नहि बुझि रहल छथि, किएक तऽ हुनका सभक मन हट्ठी भऽ गेल रहनि। हम एक बेर आओर एहि बातक बाजय चाहैत छी, किएक तऽ प्रभुक आत्मा एहि बातक कहलनि। प्रभुक एकटा महान दास एहिठाम एहि बातक बाजैत छथि। अहाँ बा हम कहिया अपन आराधना वला टूटल हृदय लऽ कऽ प्रभुक लगमे आयब? एहि बातक एहिठाम एजेकियल इजरायली सँ बाजि रहल छथि कि अहाँ कहिया अपन आराधना करऽ वला आ टूटल हृदयके लऽ कऽ अपन प्रभु, अपन उद्धारकर्ताक लगमे आयब? एहि बातक आवश्यकता अछि कि हमरा सब कहिया अपन हृदय लऽ कऽ, अर्थात अपन टूटल हृदय लऽ कऽ प्रभुक सन्मुखमे आयब आर ओ हमरा सब गोटेसँ कथा करताह। हम अपन हाथक हुनका विरुद्धमे बढ़ा कऽ ओहि देशक समस्त बाड़ी सहित जंगलसँ लऽ कऽ देबार दिस धरि उजाड़ि उजाड़ि कऽ देब। तहन ओ बुझि जेताह जे हम प्रभु थिकहुँ हेँ। एहिठाम प्रभु परमेश्वर एजेकियल सँ गप कऽ रहल छथि। ओ बाजि रहल छथि कि हम अपन हाथक हुनका विरुद्धमे बढ़ा कऽ ओहि देशक समस्त बाड़ी सहित जंगलसँ लऽ कऽ देवार दिस धरि उजाड़ि उजाड़ि कऽ देबेक। तहन ओ बुझि जेताह जे हम प्रभु थिकहुँ हेँ। हमरा तऽ ओहि उजाड़िस्तानक बातक विषयमे विशेष जानकारी नहि अछि। हमरा सब तऽ मात्र पवित्र पोथीसँ ओहि बातक पढ़ै छी। मुदा पवित्र पोथीके महान विद्वान सब, अर्थात जे केओ पवित्र पोथीके बहुत गम्भीरतासँ अध्ययन कयने छथि, ओ अपन अध्ययनके विषयमे एहिठाम एकटा आख्यान दऽ रहल छथि। कनि देखियौक। ओ कहै छथिन कि प्रभुक न्याय औतेक, जतेक लोक एहि बातक नहि बुझताह हुनका विशेष कऽ कऽ एहि इजोतमे लऽ जावल जेतनि कि देखियौ प्रभु एहिठाम बैसल छथि आओर अहाँ अन्हारमे छी। किएक तऽ अहाँ प्रभुक बातक नहि मानलहुँ हेँ। हमरा संगे देखियौ एजेकेलक पोथी छठम अध्याय के 14 पदके। हम अपन हाथक हुनका विरुद्धमे बढ़ा कऽ ओहि देशक समस्त बाड़ी सहित जंगलसँ लऽ कऽ देवार दिस धरि उजाड़ि उजाड़ि कऽ देबैक, तहन ओ बुझि जेता जे हम प्रभु थिकहुँ हेँ। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ पुनः दोसर दिन भेंट हैत दोसर कार्यक्रममे। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।